बौआ सबके हमर खूब दुलार। की हाल अछि बौआ सब? अहाँ सब ठीक छी? और आइ हम एकटा फेरसँ नव खिस्सा लऽ के एलहुँ हेँ। पहिले चलि लिअ, सुनि लै छी अपना सब कि पिछला सवाल की पूछने रही। पिछलामे हम पूछने रही जे साधु छलखिन कुलपति अपन बेटीके बियाह लेल सबसँ पहिले ककरा लगमे गेलखिन, और एकर हमरा बहुत रास जवाब भेटल। चलू सुनि लै छी बौआ सब कतऽ कतऽसँ अपन जवाब पठेलखिन हेँ। गोर लागै छी। हमर नाम दीपांशु झा, हम दिल्लीसँ बाजै छी। हमर जवाब अछि कुलपति सबसँ पहिले सूर्यसँ पुछलखिन। हमर नाम सिद्धांत, हम दरभंगा से बजै छी। कुलपति सबसे पहिले सूरज के पास गेल छलै। गोल गई मौसी, गोल गई मौसी। उत्तर से सूरज, सूरज मने सन। अहाँके सबके बात नीक लागल। प्रणाम सौम्या मौसी, हम छी स्वप्निल, हम छी दरभंगा से। हम अहाँके रिप्लाई ताहि दुआरे नहि केलहुँ कियाकि हमरा सर्दी रहै। अहाँके खिस्सा हमरा नीक लागल। अहाँके सवालके जवाब सूरज भगवान। हमर नाम दीप्तांशु नयन झा छै, दिल्ली आया नगर से। सौम्या मौसी, हमर नाम ईशान अछि। कहानीके उत्तर छै सन 16। हम दरभंगा से बजै छी। गोर लगै छी सौम्या मौसी, हमर नाम राजा कुमार झा छी। आंसर छियै सूर्य। सौम्या दीदी डर लागि। हमर नाम ते प्रांतीय लिपि, अहाँ ते थिता ते दबास थान सूरज SUN थान। अहाँ सबके बहुत बहुत thank you, बहुत सुंदर से अपन जवाब सब पठेलहुँ हेँ। तऽ आइ के खिस्सा शुरू करू। और आइ खिस्सा छै कबूतर के बेस्ट फ्रेंड। बेस्ट फ्रेंड माने की होइ छै बताउ तऽ कनि। अच्छा, एकदम सही। बेस्ट फ्रेंड होइ छै यानी पक्का वाला दोस्त के होइ छै जे अहाँके जखन कोनो काज पड़ै तऽ ओ दोस्त मदद कऽ दै छै। जखन अहाँके खूब गप करैके मोन हुए तऽ अपन अहाँ बेस्ट फ्रेंड सङ्गे गप कऽ सकै छी। आओर कोनो अहाँके दिक्कत हुए तऽ बेस्ट फ्रेंड अहाँके हेल्पो कऽ दै छै। होइ छै ने, इएह होइ छै ने बेस्ट फ्रेंड। अहूँ ककरो बेस्ट फ्रेंड हेबै, जेनाकि अहाँ भऽ सकैए अपन क्लासके कोनो दोस्तके बेस्ट फ्रेंड हेबै, या फेर अहाँके अपन जतऽ रहै छी ततऽके बेस्ट फ्रेंड हैत, या फेर अहाँके मम्मी पापा भैया दीदी, अहाँके दाइ बाबा नानू माँ नानी, केओ भऽ सकै छथि अहाँके बेस्ट फ्रेंड। नहि तऽ बेस्ट फ्रेंड सङ्गे खेलाइ छै खूब लोग, खूब मजा करै छै बेस्ट फ्रेंड सङ्गे। चलू आइ अपना सब सुनब खिस्सा कबूतरक बेस्ट फ्रेंड, ठीक है, यानी कबूतर के पक्का वाला दोस्त। एक बेर एकटा जंगलमे कौआ रहै छलै। ओ कौआ हमेशा गाछके ऊपरमे बैसल रहै छलै। ओ देखैत रहै छलैया कि जंगलमे कोनो दिक्कत तऽ नहि भऽ रहल छै, कोनो मुसीबत तऽ नहि भऽ रहल छै, कोनो शिकारी तऽ नहि आबि रहल छै जे शिकार करऽ अबै छै चिड़िया सबके, जानवर सबके। आओर अहिना ककरो ओकरा दिखेतै ने तऽ तुरन्तमे सब जानवरके ओ बता दै छलै कि आइ जङ्गलमे ई एलैए, अहाँ सब ध्यान राखब, आइ जङ्गलमे ओ एलैए। ओ सबटा अपन ओहि बैसल बैसल ओ देखैत रहै छलैए। एक बेर ओ देखलकै कि एकटा शिकारी एलैए आ की केलकै, जमीन पर दाना आर अथी कनि बिया सब होइ छै ने, बीज, सीड्स, ओ की केलकै दाना से पूरा नीचाँ छीट देलकै। आ ओकर बाद की केलकै, ओहिमे अपन जालके ओ सेट कऽ देलकै ताकि एहिमे चिड़िया आबि कऽ आ सबटा फँसि जाय। कौआ की केलक, जल्दी जल्दी सब चिड़ियाके ई बात बता देलकै कि ओहि दानामे नहि फँसब, कियाकि ओहि दानाके अगल बगलमे पूरा जाल बिछायल छै, ओहि जालमे फँसि जायब, तैँ ध्यान राखब। पूरा जंगलमे सब चिड़ियाके ई बात पता चलि गेलै कि एकटा कोनो शिकारी एलैए, ओ दाना बिछलकैए, लेकिन दाना केओ चुगब नहि, दाना केओ नहि लेब, कियाकि ओ जालके भीतर छै, जालसँ ओ चारू बगलसँ घेर देने छै। लेकिन जे बाहरसँ उड़ि कऽ अबै छलै चिड़िया, अचानकसँ केओ आबि जाइ छलैए तऽ ओकरा तऽ नहि पता चलि पबै छलैए जे जङ्गलके बाहरसँ दोसर जगहसँ अबै छलैए जानवर सब, आर ओकरा सबके ई शिकारीके ई प्लानके बारेमे पता नहि रहै छलैए, ओ सब बेचारा फँसि जाइ छलैए। एक बेर एनाहिए भेलै कि एकटा ओ ऊपरसँ बहुत रास कबूतर सब उड़ि कऽ जा रहल छलैए, बहुत रास कबूतर सब। ओहो सब देखलकै कि अरे नीचाँ तऽ एते रास दाना खसल अइ। ओ सब सब कबूतरके भेलै चलू जङ्गलमे दाना खसल अइ, चलू अपना सब चुगि लै छी। आ ताबतमे कौआके कनि नींद आबि गेल रहै तऽ ओ गाछेपर सुतल रहै, तऽ कौआ ओकरा सबके बता नहि पेलकै कि दाना नहि चुगू। जतेक रहै कबूतर ओ सबटा दाना चुगै लए नीचाँ उतरल आ कि जालमे फँसि गेल। आब ओ शिकारी जे रहै से बड्ड खुश भेल कि वाह आइ तऽ बहुत रास फँसल अछि। आ शिकारी कनिक दूरमे रहै, ओ जाल बिछा कऽ ओतऽ लगमे नहि ने रहै छलैए, ओ जाल बिछा कऽ दूरमे कोनो गाछके तरमे नुका जाइ छलैए। ओ कहलकै, आब सब कबूतर सब आब फड़फड़ाय लागल, अरे जालमे फँसि गेलहुँ, जालमे फँसि गेलहुँ। जे राजा कबूतर रहै, किंग रहै कबूतरके, ओ बहुत होशियार रहै, बहुत स्मार्ट रहै। ओ की कहलकै, सबसँ एकदम चुपचाप कहलकै, देखू दोस्त सब, मुश्किलके समय अछि, लेकिन घबराउ नहि। ओ देखू शिकारी आबि रहल अइ, एकदम चुपचाप रहू आओर हमर बात ध्यानसँ सुनू अहाँ सब। जाबेत ओ शिकारी अपना सब लगमे पहुँचत, अपना सबके एतऽसँ निकलि जेबाक अछि। हम जहिना अहाँ सबके सिग्नल देब, सब केओ अपन अपन पूरा पंख पूरा फैला लेब, आ पंख जहिना फैलायब कि एके बेरमे उड़ि चलब। ई जाल समेत जालोके अपना ई पंख आ चोँचमे दबा कऽ उड़ि जेबाक छै। शिकारी सब बचैके यदि अछि तऽ ई एको बेरमे ना केओ हमरासँ सवाल करब ना जवाब करब, हम सिग्नल देब, पंख फैलाउ आओर सीधा उड़ि जाउ। जहिना केओ शिकारी कनि कनि लग एलै कि बस एके बेरमे कहलकै ई राजा कबूतर, उड़ू जल्दी करू। बस सबटा जते कबूतर रहै चोँचमे पंखमे फैल सबटा लपेट कऽ ओ जाल समेत उड़ि गेला। आब तो शिकारीके बौआइयो चढ़लै तामस, कियाकि एक तऽ एकोटा कबूतर हाथमे नहि अयलनि आ सङ्गे सङ्गे की चलि गेलनि, हुनकर जालो चलि गेलनि। बहुत देर तक शिकारी ओ कबूतर सबके पाछू दौड़ैत रहलै, लेकिन कबूतर सब तऽ खूब ऊँच आकाशमे ओ जालके लैत ओ सब उड़ि रहल छलै, से बहुत दूर तक ओकरा दौड़ैत गेल शिकारी, बहुत दूर तक दौड़ैत गेल, लेकिन ओकरा भेटबे नहि केलै। जखन ओ कबूतर सब देख लेलकै कि ओ सब जङ्गलसँ बहुत दूर उड़ि कऽ आबि गेलै, जखन ओ सब दोसर जङ्गलके ऊपरमे उड़ऽ लागल रहै, राजा कबूतर कहलकै, हाँ आब ओ शिकारियो चलि गेलै आर ई जङ्गल आब सुरक्षित अइ, चलू आब अपना सब धीरे धीरे नीचाँ उतरै छी। ओ सब नव जङ्गलमे आर एकटा दोसर जगहपर नीचाँ धीरे धीरे उतरि गेलै। आब ओकरा सबके कोनो खतरा नहि रहै, लेकिन आब ओ सब सोचऽ लागल कि आब ई जालसँ बाहर केना निकलू। तऽ राजा कबूतर कहलकै, कोनो चिन्ताके बात नहि छै। तहन राजा कबूतर एकदम सुन्दरसँ बहुत प्यारसँ अपन जे ओकर बेस्ट फ्रेंड रहै तकरा बजलकै, हमर छोट सनके दोस्त, हमर छोट सनके सखा, अहाँ कतऽ छी? आउ कनि हमर मदद करू। जहिना कि राजा कबूतर कहलकै तऽ सब देखलकै कि एकटा छेद रहै एकटा गाछके तरमे, आर ओहिमे एकटा छोट, ओहिमेसँ आवाज एलै, हमरा के बजेलक, हमरा के बजा रहल अइ? तऽ राजा कबूतर कहलकै, हम छी कबूतरके राजा, हमर छोट सनके दोस्त, हमर बेस्ट फ्रेंड हम छी कबूतरके राजा। तहन ओहिमेसँ एकटा के निकललै, ओहि छेदमे सँ, ओहि होलमे सँ एकटा मुसरिया निकलल, एकटा छोट सनके मूस निकलल अपन फैमिली सङ्गे। तऽ ओ पुछलकै कि अरे हमर प्रिय दोस्त, अहाँके की भेल? अहाँ जालमे किया फँसल छी? आर अहाँके सभटा आरो प्रजा सब, दोस्त सब जालमे किया फँसल छथि? तखन ओ सभटा बात राजा कबूतर जे रहै कि शिकारी केना ओकरा सबके फँसा देलकै, ओ सभटा खिस्सा सुना देलकै। आ ओ सब की केलक? अपन जान बचबै लेल जाल लैते अपन उड़ि गेल। हमरा अहाँके मदद चाही। अहाँ की ई जालके काटि सकै छी अपन सुन्दर दाँतसँ, अपन तेज दाँतसँ, आर हमरा सबके एहिसँ आजाद कऽ दिअ, फ्री कऽ दिअ, मुक्त कऽ दिअ? जे ओ मूस रहै, ओ बड्ड खुश भेलै कि ओकर दोस्त ओकरा याद केलकै एहि समयमे। कहलकै, हँ हँ दोस्त, किया नहि? बस, चूहा की केलकै? पर आरो जतेक ओकर फैमिली मेम्बर्स, आरो लोकसभ रहै, आरो आरो मूस सब रहै, जते ओकर सर सम्बन्धी रहै, दोस्त रहै, अपन परिवारवला रहै, मूस जे रहै, सबके बजा लेलकै आ सब धीरे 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 कऽ पूरा जालके अपन दाँतसँ काटि काटि, कुतरि कुतरि कऽ सभटा कबूतरके की कऽ देलकनि? आजाद कऽ देलकनि आ फ्री कऽ देलकनि। आ कबूतर आ मूस जे रहै से अपन गला मिललक। देखलियै, कतेक सुन्दर दुनूके दोस्ती रहै? एकरे कहै छै बेस्ट फ्रेंड। जखन काज पड़ै तऽ बेस्ट फ्रेंड हमेशा मदद करै छै। नीक लागल ने खिस्सा? कते बढ़िआँ छै बेस्ट फ्रेंड वाला खिस्सा। तऽ चलू, आब एकटा पूछै छी सवाल। कबूतर के जाल के कटलकै? सवाल एक बेर फेर, कबूतर के जाल से के छुड़ेलकै? अहाँ अपन जवाब अपन मम्मी पापा के कहबनि कि हमरा ईमेल कऽ देथिन nenabutru@gmail.com पर। ठीक अछि? फेर एकटा खिस्सा लऽ कऽ आयब। आओर एहिबेर ककर खिस्सा लऽ कऽ आयब? एहिबेर हम एकटा बता दिअ? अच्छा चलू, बता दै छी। अच्छा, आवाज सुनि कऽ पता लागल ककर खिस्सा छै? नहि गेस केलहुँ? तऽ चलू, ई सरप्राइज रहत, हम एखन नहि बतायब। अगला बेर फेर खिस्सा लऽ कऽ आयब एकटा पंचतंत्र के खिस्सा। तऽ अहाँ सबके नीक लागि रहल अछि ने पंचतंत्र के खिस्सा? अहाँ सब खूब खुश रहू, खूब स्वस्थ रहू। ताहि लए की करबै? खूब पढ़बै, खूब लिखबै, खूब खलेबै, खूब बदमाशी करबै, खूब खानाइ खेबै आओर ग्रीन वेजिटेबल्स खेबै, हरियर तरकारी, खूब पानि पियब आओर अपन मम्मी पापा, भैया, दीदी आर अहाँके जे मैम छथि स्कूलमे, सर हेथिन स्कूलमे, हुनकर बात सेहो मानबनि। सभटा होमवर्क अपन टाइम पर सेहो कऽ लेब, ककरो तंग नहि करबै। ठीक अछि? अहाँ सब बहुत बुधियार बौआ सब छी आओर कनि बदमाशी तऽ कए सकै छी। बदमाशी तऽ करनाइमे बहुत मजा आबै छै। कनि कऽ सकै छी, लेकिन तोड़ फोड़ वाला नहि। बुधियार जकाँ खलायब, ठीक ना? हमर बात मानब। गुड बॉय, गुड गर्ल, अहाँ सब बहुत बुधियार छी। आब हम जाइ छी। बाय बाय, बाय बाय। के के बजलक? सबगोटा बजलक, बहुत सुन्दर। Bye bye, take care.